आजुक भोर मिथिला प्रक्षेत्रसँ एकटा दुखद खबरि सोझाँ अनलक अछि आ खबरि ई जे दरभंगा राज परिवारक छोटकी महारानी अर्थात काम सुन्दरी देवीक आइ निधन भऽ गेल। ओ करीब 96 वर्षक छलीह आ पछिला किछु दिनसँ बीमार छलीह। से महारानीक निधनक संग दरभंगा राजक गौरवशाली इतिहासक एकटा और अध्याय समाप्त भऽ गेल वा ई कही जे अंतिम अध्याय समाप्त भऽ गेल, कारण छोटकी रानी दरभंगा राजक राजसी ठाठ-बाट आ हुनक समृद्ध विरासतकेँ अंतिम जीवित करी छली। पारिवारिक सूत्रसँ भेटल जानकारी अनुसार महारानीक निधन आइ भोरे करीब 3 बजे के आसपास हुनक दरभंगा स्थित आवास पर भेल। से महारानीक निधनक खबरि पसरिते सगर मिथिला में शोकक लहर पसरि गेल अछि। जनतब दी जे महारानी काम सुंदरी देवी दरभंगाक अंतिम एवं प्रसिद्ध महाराज कामेश्वर सिंहक तेसर आ अंतिम पत्नी छलीह। दुनू गोटेक विवाह 1940 के दशक में भेल छल। हमरा लोकनि जनिते छी जे महाराजा कामेश्वर सिंहक पहिल दुनू पत्नी महारानी राजलक्ष्मी आ महारानी कामेश्वरी प्रिया पहिनहे एहि दुनियासँ विदा भऽ चुकल छथि। एहना में काम सुंदरी देवी राज परिवारक एखन सबसँ वरिष्ठ सदस्या छली। जनतब इहो जे अंतिम महारानी काम सुंदरी देवी अपन सामाजिक आ परोपकारी काजक लेल जानल जाइत छली, जकर प्रमाण ई जे ओ अपन पति महाराजा कामेश्वर सिंहक स्मृति में महाराजा धीराज कामेश्वर सिंह कल्याणी फाउंडेशनक स्थापना कयने छली आ ताहि माध्यमसँ निरंतर शिक्षा, स्वास्थ्य आ सामाजिक सेवासँ जुड़ल अनेक काज कयल जा रहल छलै। से महारानीक निधन पर मारिते रास राजनेता, बुद्धिजीवी समुदाय आ स्थानीय लोक सब दुख व्यक्त कयलनि अछि। लोकसभक कहब अछि जे दरभंगा राजक स्मृति में महारानी काम सुंदरीक नाम आब स्वर्ण अक्षर में दर्ज भऽ गेल अछि। हुनक जायब राज परिवार सहित सगर मिथिलाक लेल एकटा अपूरणीय क्षति अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।